भोरे भोरे कते नीक फेस लगैत रहै छै लोकके। भोरे भोरे फेस कते नीक, मुँह एकदम, नहि कोनो मेकअप नहि सेकअप, एकदम यूनिक सा लगैत रहै। तोहर देखियौ केहन लगै छै? बेकार। आओर हमरा 9 बाजि गेलैए आओर एखन सुबह भेलै आओर हमर घरमे कपड़ा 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 सब जगह कपड़े सुखाइ छै, कियाकि बाहर एखन पानि भऽ रहल छै एहि दुआरे। आओर हम एखन सुति कऽ उठलियैए, कियाकि हमर फेससँ देख कऽ केहन लागि रहल अइ अहाँ सबके? ओना हमरा किछु नहि भऽ रहल अछि, एखन हम माथमे तेल लेने छियै ने, ओहि दुआरे मुँह एहन लागि रहल अछि। आओर हम चाय पी रहल छी। ओना उठनाओ भऽ गेल अछि 1-2 घंटा। सब चलि गेल, बस कपड़ा टा अछि, कपड़ा सुखाइत। देखियौ एकरो चाय, चाय चाय बिना बाप रे बाप। चाय एगो लत छै जेकि हमरा घरमे सबके लागि गेलै। हँ, भोरमे नहि पीने रही के देखने छुपा कऽ पी लेने हेतै। बनबै तऽ इएह छै चाय। तऽ ककरा ककरा घरमे जे सबसँ छोट रहैए उएह चाय बनबैए, से जल्दी जल्दी बताउ। हमरा घरमे तऽ ई परम्परा एकटा नहि कहै छै, परम्परा प्रतिष्ठा। पहिले हमसभ बच्चा छलियै तऽ हम चाय बनबै छलियै। आब हमरासँ फेर जे छोट भेलै से चाय बना बूढ़ियो बनबै छै। नहि, जे छोट भेलै से चाय नहि। परम्परा अपना घरमे इएह छै, बच्चेसँ छै। पहिले हमसभ बच्चा छलियै तऽ हम चाय बनबै छलियै। फेर भवानी भेलै तऽ ओ चाय बनेलकै। फेर ओ ओ चुलबुल भेलै, ओ चाय बनेलकै। फेर गौरी बनेलकै। आब कनि दिन बाद हमर बेटी बनेतै, स्तुति चाय। ओ तऽ कोनो काज नहि करऽ चाहै छै स्तुति, कोनो काज। देखै छियै, ओकरा किछु कहि दही, पढ़लो नहि होइ छै। देखियौ ओकर सबके, देखियौ सुबह सुबह गेलैए तऽ केना सबकिछु हमर घर केहन बिखरल छै। आब एक बेर चाय भऽ जेतै, एकर बाद किछु हेतै। ओकरा देखियौ मोबाइलमे घुसनाइ, मोबाइलमे घुसि कऽ सिर्फ मोबाइल देखैत रहै छै आओर किछु नहि। बस कतऽ भेटलौ गे 10 रुपैआ? हमरो 5 रुपैआ काल्हि एतऽ छलै, उएह उठा कऽ सौरभके दऽ देलखिन आ कहलखिन कि जे जाउ सौरभ, लऽ लेब किछु। हमरे पाइ छलै, ओ स्तुतिके देने रहियै ने मैगी अनै लए, ओहिमे से 5-6 रुपैआ बचल रहै। कुरकुरे खा लेते। बहुत दिन भऽ गेलै, केओ पैसा नहि दैया हमरा कुरकुरे खाय। माँ सब 3 दिन भीख मांग ने। घरमे मांगै छियै तऽ देबे नहि करै, बाहर से आओर नहि दै। दऽ देतौ। एहन मुँह, एहन मुँह, एहन कपड़ा पहिर कऽ जेबही ने जेहन एखन पहिरने छी, तुरंत देतौ सब। गाय भोरे भोरे।